लेकिन ओकरामे लिखल छलै अमेजन पर कि बुक is not available, उपलब्धता नहि छै। तऽ किताबके उपलब्धतामे सबसँ पैघ अगर सहायक कोइ होइ छै तऽ ओ पब्लिशर आ डिस्ट्रीब्यूटर्सके काज होइ छै। तऽ विनय जीसँ आग्रह रहत कि अहाँ अपन प्रोसेसके माध्यमसँ एकरा एते फैलाउ कि मैथिल जनके घर घरमे ई किताब उपलब्ध भऽ जाय। संस्कृतमे जे एकर मूल रूप तऽ संस्कृतमे छै, संस्कृत तऽ पंकज जी तऽ महापंडित एतऽ आयल छथि, ओ तऽ बुझि लेत, लेकिन हमसब नहि बुझि सकलहुँ। तऽ अगर मैथिलीमे अपन मातृभाषामे अगर किताब घर घर पहुँच जाय तऽ बहुत नीक रहत। आ चूँकि एहिमे सब वर्गके लेल, सब एजके लेल, बच्चोके लेल छै, पैघोके लेल छै, बुजुर्गोके लेल छै, सब लोग ओकरा अगर पढ़ता तऽ व्यवहारिक जीवनमे ओकरा उतारबो करता। तऽ अन्तमे हम फेर एक लाइन कि वर्सेटाइल पर्सनैलिटी काजल करण जी आरो डिस्ट्रीब्यूटर पब्लिशर्स ब्रॉसिस के प्रोपराइटर जे छै विनय दत्ता जी के हम हृदयसँ बहुत बहुत शुभकामना दै छी कि एनाहिए आगू बढ़ैत आ एहने नीक नीक ग्रंथ और साहित्य के समाज में आनैत। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद श्री सुंदरम जी, जे दिल्ली उच्च न्यायालय में अधिवक्ता छथि। आब हम आमंत्रित करबनि हेमंत जी के, जो ठाम तक आबैत और दू शब्द में हमरा सबके संबोधित करैत। श्री हेमंत जी। मंचासीन कार्य मुख्य अतिथि श्री आर के मिश्रा जी और सब गणमान्य व्यक्तित्व लोगन और सभागार में उपस्थित लोगन के हम प्रणाम करै छी। हम बेसी समय नहि लेब। त्रुटि होइ छै, काज करबै तऽ त्रुटि हेतै। आब ई सोचि कऽ जे त्रुटि भऽ जायत तऽ काज नहि करब, सेहो नहि भऽ सकै छै। तऽ काज करबै तऽ त्रुटियो हेतै, ओकर फेर मार्जितो कयल जेतै। एतबा कहि कऽ एतेक दू मने जकरा कि मैथिलीके कोनो कहियो सरोकार नहि रहलै, ओ मैथिली लिखलकै, सोचलकै या लिखलकै, एहिके लेल हम बहुत बहुत साधुवाद दै छी काजल करणके। और बहुत समय भऽ गेल अछि, वाणीके एहिके संग हम विराम दै छी। धन्यवाद हेमंत जी। आब हम आमंत्रित करबनि कमल संदेशक सह संपादक माननीय श्री संजीव सिन्हा जी, अपने आबी और दो शब्द में हमरा सबके संबोधित करी। माननीय श्री संजीव सिन्हा जी, कमल संदेशक सह संपादक। आजो के पोथी लोकार्पण कार्यक्रम में मंच पर उपस्थित प्रोफेसर अमरेंद्र झा जी, आर के मिश्रा जी, सुंदरम जी, एक्टिव समाज के संजीव जी एवं विशिष्ट अतिथिगण, सभागार में उपस्थित विशिष्ट जन, सबसे पहिने हम काजल कर्ण जी के बधाई दै छी जे एतेक नीक प्रयास ओ कयलनि और भारत से एतेक दूर रहि रहला के बावजूद अमेरिका में रहि कऽ अपन ई भारतीय विचार और अपन मातृभाषा दुनू लेल एतेक नीक काज कयलनि। जेना सुंदरम जी कहलखिन कि मैथिली में गीता एकटा नहि, कम से कम आधा दर्जन गीता प्रकाशित भेल छै। सीताराम झा जी के छै, बुद्धिनाथ झा जी के छै, डॉक्टर धीरेन्द्र के हाल ही में प्रकाशित भेलैए। तऽ अलग अलग तरीका से प्रयास भऽ रहल छै, लेकिन ई हम देखलहुँ एहिमे बहुत सरल भाषामे जे छै ओकर अर्थ, बाकी सब पद्यमे अनुवाद छै, ई गद्यमे छै, तऽ बहुत नीक और सरल भाषामे एहिमे ओकर व्याख्या और ओकर अर्थ समझायल गेल छै। और आर के मिश्रा जी कहलखिन जे कनि कहीं कहीं व्याकरण के त्रुटिगत छै और संपादन के जे होइ छै तऽ ओहिमे कनि सुधार के बात छै, तऽ अगला संस्करण जे होइ ओहिमे ध्यान राखल जाय। लेकिन बहुत नीक विचार छै और एहि लेल कि भारत के सर्वश्रेष्ठ विचारक कृष्ण के मानल जाइ छै और हुनकर ई विचार छै और भारत ही नहि पूरा विश्व भरि में ई गीता पर जे छै एक से एक बुद्धिजीवी जे छै ओ सब आकर्षित भेल छथिन और एकर भाष्य लिखने छथिन। स्वतंत्रता आंदोलन में यह गीता किताब के हाथ में रख कर लोग अपन प्राण के न्योछावर तक कऽ देने छै, तऽ बहुत प्रेरणा एहिसँ भेटै छै एकटा निराश मन के। और जे कर्मशील व्यक्तिके लेल, कर्मयोगके लेल ई पुस्तक जे छै सर्वश्रेष्ठ छै आओर बहुत भारतके प्रतिनिधि विचारके तौर पर सेहो छै। आओर जेना मैथिलीके विचार छै तऽ आर के मिश्रा जी कहलखिन कि किछु जगह पर नीक मैथिली बाजल जाइ छै, तऽ हमरा विचारसँ नीक खराब मैथिलीके बात नहि छै। अलग अलग जेना प्रोफेसर अमरेंद्र झा जी कहलखिन कि सब जे मातृभाषा जे जे तरहे बजै छी ओ सब शुद्ध छै, ओ सब नीक भाषा छै। तऽ ओ हमहूँ जेना सीतामढ़ीसँ छी तऽ हमहूँ मानै छी जे सबसँ शुद्ध भाषा, सबसँ नीक भाषा सीतेमढ़ीके छै। एहन बात नहि छै, जे जतऽ बाजल जाइ छै ओ सब शुद्ध छै। तऽ ताहि लेल हम बहुत बधाई हिनका दै छी। आओर एतेक नीक तरीकासँ एकर प्रकाशन भेलै तऽ प्रकाशकके सेहो बधाई दै छी। बहुत नीक एहिमे मिथिला पेंटिंगके आध्यात्मिक तौर पर सेहो प्रयोग भेल छै। और पूरा दुनिया भरमे जेना आइ काल्हि वैश्वीकरणके जमानामे बाजारवाद और उपभोक्तावाद, भौतिकतावाद प्रबल भेल जाइ छै, ओहि तरहसँ पूरा दुनिया भरमे एक से एक चुनौती समस्या सब सामनेमे आबि रहल छै। तऽ दुनिया भरके विचारक आब एहि बात पर एकमत भऽ गेल छै जे एहि पूरा सब समस्या के निदान जे छै आध्यात्मिकता से आब हेतै। और ओहि लेल पूरा दुनिया भर के चिंतक विचारक भारत के तरफ देख रहल छै। तऽ ओहि दृष्टिकोण से एहन पोथी सबके और सरल भाषा में, जनभाषा में सामने में लाबि कऽ ई बहुत नीक बात भेलै और ई एकटा महत्वपूर्ण काज छै। हम बहुत बधाई हिनका दै छी। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद संजीव सिन्हा जी। भगवत गीता अखन तक 175 भाषा में अनुवाद भऽ चुकल है। एकटा दूटा भाषा में नहीं, 175 भाषा में एकर अनुवाद भऽ चुकल है। आ अल्बर्ट आइंस्टीन के पश्चाताप भेलै, कारण ओ अपन अंतिम समय में गीता के अध्ययन करना शुरू कला और ओ कहलखिन कि जे हमरा तऽ बाल्यकाल में भगवत गीता के अध्ययन करबाक चाही। ओ हुनका ई कचोट रहलनि जिंदगी भरि। तऽ अल्बर्ट आइंस्टीन जे एतेक पैघ साइंटिस्ट, ओ जीवन के अंतिम काल में भगवत गीता के अध्ययन कला और भगवत गीता से एतेक प्रभावित भेला जो अल्बर्ट आइंस्टीन कहलखिन जे हमरा तऽ एकरा बहुत पहिने आत्मसात करबाक चाही, एहि गीता के अध्ययन करबाक चाही। और कतेक एकर महत्व छै जे 175 भाषा में एकर अनुवाद भऽ चुकल छै। ताहि एहि पर एकर महत्ता के बारे में और गीता की छियै पंकज जी कहलखिन, एकरा बुझनाइ, एकर वर्णन केनाइ मानव के लेल, इंसान के बसक बात नहीं छै, ओकर से बाहर के बात छै। अपना अपना ढंग से व्याख्या होइ छै। चलू आओ, आब एहि क्रम में हम आमंत्रित कऽ रहल छियनि ओहि रत्नगर्भा माँ के, ओहि रत्नगर्भा माँ के जब काजल सनक बेटी के जन्म देलखिन। आमंत्रित छी माननीय रत्नगर्भा माँ। हम मंच पर बैसल सब अतिथिगण, हिंदी भवन में जतेक आयल छथिन अतिथि, सबके नमस्कार करै छी। आइ हमरा लेल बहुत गर्वके बात छै जे हम जे संस्कार अपना बेटीके देने छलियै ओ संस्कार ओ अमेरिकोमे जाकऽ नहि बिसरलै। एहिसँ ज्यादा गर्वके बात कोनो नहि होतै मायके लेल जे आइ माय अपना बेटीके नामसँ चिन्हल जाइ छै। अहाँ सबसँ आग्रह छै जे अगर कोनो तरहके किताबमे त्रुटि भेल है तऽ ओहि त्रुटिके सचिया कऽ कनि अहाँ सब ओहि किताबके कीन कऽ पढ़ियौ आओर ओकरा प्रोत्साहन दियौ जे ओ फेर दोसर किताब लिखऽके लेल प्रोत्साहित हेतै। इएह हमरा तरफसँ आग्रह अछि। आओर सब अतिथिगण, गुरुजन, जते मित्रजन छी सबके नमस्कार। विनय जी एक बेर मंच पर आउ। निश्चित रूपसँ माया माय जे अपन धियापुता के जे संस्कार दै छथिन ओ संस्कार हम अपना दिल से विनय दत्त जी के और हेमेंद्र झा जी के बहुत बहुत प्रणाम करै छी। आब हम आमंत्रित कऽ रहल छियनि संजीव चौधरी जी के। श्री संजीव चौधरी जी। एकटा जे सर सब विवेचना भेल यऽ एतऽ, बता दी जे आइ मिथिलामे दिलके दहलाबैवला घटना सब जे छै से भऽ रहल छै डेली। एखन बाढ़िमे जालसँ जे छै से बच्चा सबके अथी करै छै, बहुत सीन सब जे छै से अबै छै आओर ओहि सबमे जे छै से काज करै छथि मिथिला स्टूडेंट यूनियनके बच्चा सब। तऽ बड़ा जे छै से हुनका सबपर धन्यवाद साधुवाद कहैत आओर हम आमंत्रित करब अजीत जी हमरा सबके साथे छथि। अजीत जी, अपने मंच पर एक बेर जे छै से आउ। कमलेश जी बुझाइ चलि गेल छथि। अजीत जी आओर हमरा सबके बीचमे दिल्ली सरकारके एहन तरहक घटना जे छै से पूर्व मुख्यमंत्री के अथीके पश्चात जे छै से दिल्ली सरकारके केओ रिप्रेजेंटेटिव एतऽ नहि रहि सकै छलथि, तऽ नीरज पाठक जीके जे सम्मान छलनि ओ जे छै से हुनका रिप्रेजेंट करथिन सौरभ जी। सौरभ जी एक बेर मंच पर आयब। आओर हमरा सबके बीच जे छै से मैथिली आओर मिथिलाके हम बुझै छियै जे एकरा सबके ने हम अहूँ सबसँ एक बेर विनती करब जे ब्रांडिंग बढ़िआँसँ करैके लेल हर चीज परमे सरो सब देखैत हेथिन। आओर सर जखन कतहु कोनो ऑफिसमे जेबै तऽ ओतुका पेन पर सेहो जे छै से कम्पनीके नाम लिखल रहै छै आओर जे डोरमैट होइ छै तहू परमे ओकर नाम लिखल रहै छै। तऽ हम चाहै छी जे मिथिला मैथिलके ओ हर जगह परमे लिखू, मिथिलाके आओर मैथिलीके रिप्रेजेंट करू। तऽ जे छै से ओहि क्रममे जेनाकि अहाँ कोनो चीज करू, हम कहै छी जे सालमे एकटा जे छै से गमछा मिथिला पेंटिंगवला खरीदू, मतलब कोनो आओर हर चीजके सजाबैके प्रयास करू। आओर सङ्गे सङ्गे मिथिला मैथिलीके आगाँ बढ़बै लए सभटा काज होइ छै, ओहिमे सबसँ महत्वपूर्ण काज होइ छै आइके डेटमे जे चित्रांकन। आओर ओहिके बाद जे छै से मतलब कि जे ओकरा कहबै अहाँ जे फिल्ममे उतारनाइ, मतलब कि जे छै से अहाँके मतलब एगो स्क्रिप्टसँ लोकके समझेनाइ आओर लोक तक पहुँचेनाइ जे हम की छलहुँ आ की छी आ की रहब ओतऽ तकके। तऽ एहिमे जे फिल्म बनेनहार सब छथिन तऽ हुनका सबके जे छै से बहुत योगदान छनि। आओर एहि क्रममे हमरा सबके बीच रूपक सरर जी जे छै से हमरा सबके साथे छथि। आओर मिथिला मैथिलमे एखने हिनकर जे छै से प्रेमक बसात, प्रेमक बसात हिनकर जे छै से फिल्म आयल छल, देश विदेशमे खूब ज्यादा जे छै से लोक सराहनीय जे छै से अथी केलथि। आओर मतलब कि हम जे कहलहुँ फेरसँ दोहराबै छी जे हर चीजमे मैथिलीके जे छै से उपयोग करू। एहि दुआरे जे हम साउथमे एखन जे छै से जखन गवर्नमेंट जॉबमे छलहुँ तऽ साउथमे हम देख कऽ आयल छलियै जे ओकरा सबके जे चीज छलै ने ओ डेली करै छलै। डेली ओ सब जे छै से कुम्हरके रंगि कऽ जे छै से घरके आगाँमे लटका दै छलैए। डेली जे छै से ओ सब जे छै से घरके आगाँमे जे छै से अहाँके ओ सब अथी बनबै छै, अहिपन बनबै छै डेली। आओर ओ सब होटलोमे खाइए तऽ केराके पत्ता बिछा कऽ थालीमे आ ओहिमे खाइए। तऽ एना मतलब साउथ वाला सब जे छै अपना कल्चर के याद राखैया। तऽ हम सब आदमी से आग्रह करब जे जे किछु करब, किछु करू, चाहे ओ कतहु मॉडर्न बनि कऽ करू, तऽ ओकरा मिथिला मैथिल में उतारि कऽ अपना दिल में मिथिला मैथिली के जगह दऽ कऽ और तखन जे छै से करू, तऽ एहिसँ बहुत प्रेरणा बढ़तै। विनय भूषण दत्ता जी से आग्रह करब जे हिनका सबके सम्मानित करू। सौरभ जी के पहिले जे नीरज पाठक जी के एखन जे छै रिप्रेजेंट कऽ रहल छथि। नीरज जी हमरा सबके बीच एखन जे छै से नहि एलथि यऽ, रीजन जे दिल्ली सरकार के कहबे केलहुँ हँ। और काजल जी एक बेर अहूँसँ आग्रह करब एक बेर जे छै से सबके संवेदना जे छै से बुझै छी जे जतऽ आइके जे छै से रिक्वायरमेंट हेबाक चाही गीत नादके, हमसब सबटा व्यवस्था केने छलहुँ, लेकिन दिल्ली सरकारके एहन तरहक आदेश आओर एहि आदेशके पालन केनाइ हमसब किया तऽ दिल्लीमे छी आओर जे हमरा सबके पूर्व मुख्यमंत्री शीला जी हमरा सब लए बहुत जे छै मिथिला मैथिलके काज केने छथि, तऽ ओहि चीजके जरूर जे छै से ध्यानमे राखैत आइ सङ्गीतके कार्यक्रम जे छै से नहि भऽ सकैए, आओर एहिके लेल हम क्षमा प्रार्थी छी आओर अहूँ सबसँ जे छै से कहै छी एकर मनमे कोनो तरह। आओर एक बेर अपन सबके थोपड़ी बाजैत रहतै तऽ एमएसयू के ई बच्चा सब जे छै से पानि मे हेल हेल कऽ और माथा पर जे बड़का बड़का बोरा सब उठा कऽ जे छै से बाढ़ि मे गेल छलखिन या, तऽ हिनकर सबके जे छै से मनोबल और एहिना बढ़ैत रहतै। अपने सबके बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत जे छै से आभार व्यक्त करै छी जे अपने सब समय निकाललियै यऽ। और अजीत जी अहाँके विशेष कऽ कहब जे अहाँके अध्यक्ष सेहो जे छै से एखन मिथिला मैथिलमे बाढ़िमे जे छै से अथी कऽ रहल छथि, तऽ हुनका एहि तरहक संदेश देबनि जे दिल्लीमे एहि चीजके बहुत बड़का चर्चा भऽ रहल छलैए और अहिना अहाँ सब लागू और मिथिला स्टूडेंट यूनियनके कोनो तरहक सहायता हेतै तऽ एक्टिव समाज और तमाम जे कार्यकर्ता सब एतऽ छथि, जे एतऽ दर्शक सब हमरा सबके बीचमे छथि, सब जे छै से अहिना सहयोग करैत रहतनि हिनका। हाँ, एक बेर जे छै से आब डीएन सर जे छै से तैयार छथि और संगे संगे जे कहने रहौं जे एहि कार्यक्रमके जे छै से मिला जुला कऽ किया ने एके बेर जे छै से सौंसे बात किया ने कहि दिअ, फूसि झूठि फूसिके बात किया कहू, अहाँ बुड़बक बनबैवला। हम एके गो बात कहै छी जे आब जे छै से कार्यक्रमके कनि 5-10 मिनट आओर जे छै एहि दुआरे राखब। काजल कर्ण जी जे छै से हमरा सबके बीचमे जे छथिन और संगे संगे मुरारी जी आग्रह करब एगो और कुर्सी जे छै से व्यवस्था कयल जाउ, चाहे कोनो कुर्सी देखियौ कोनो उम्हरेसँ लऽ। हाँ, काजल जी अपने बैसबै और विनय जी सेहो जे छै से अपने एक बेर जे छै से बैसबै। विनय जी, विनय जी दुनू आदमी अबियौ और ओतै साइड में लगा देने छै टेबल के आसपास। और अपना सबके बीच में सबके बीच में हम माइक भेज रहल छी, कहबै जे की प्रोग्राम में तऽ नया जे छै से अथी लए देलियै, लेकिन ई बनै छै। अपना सबके बीच में माइक भेज रहल छी, जिनका कोनो तरहक जे छै से सवाल पूछैके हुए काजल जीसँ, विनय जीसँ और संगे संगे जे छै से हमार अतिथिगण छथि जे मार्गदर्शन जे छै से सब जे छै से हमर सबके जे छै से कऽ रहल छथि, तऽ जिनकासँ जे सवाल पूछैके चेष्टा राखी ओ जे छै से पूछि सकै छी। माइक भेजै छी मुरारी जी, दर्शकगण के बीच में एक माइक लऽ कऽ जाउ और जे केओ सवाल पूछथिन जिनकासँ ओ जवाब देथिन। दोसर माइक सेहो तैयार जे छै से राखब। दोसर माइक मुरारी जी दऽ दियौन, दोसर माइक दऽ दियौन। हाँ, एतै ई माइक के और ई माइक सेहो चालू है जी। अपने में से जे सवाल पूछऽ चाहबै एक बेर जे छै से हाथ ऊपर करबै। केओ सवाल पूछऽ चाहै छी केओ आदमी? हाँ, अरुण जी, अरुण मिश्रा जी संत नगर में रहै छथि। ओ जे छै से जी। सबसँ पहिने तऽ काजल कर्ण जी अहाँके बहुत बहुत शुभकामना। हम सब आभारी छी जे श्रीमद् भागवत गीता के अहाँ मैथिलीमे अनुवाद केलहुँ। हमर प्रश्न ई छल, सीधा प्रश्न पर अबै छी जे अहाँ बहुत विधामे हम अहाँके देखै छी, फेसबुक लाइव रहै छी, नृत्यांगना छी, बहुत कुछ काज कऽ रहल छी और ई जे लोकार्पण भेलैए इहो अपना आपमे अनूठा छै। एहि दुआरे अनूठा छै, अहाँ यूएसए में रहै छी, मैथिलीमे अनुवाद केलिए, श्रीमद् भागवत गीताके केलिए, भारतक राजधानी दिल्लीमे भेलै, मिथिलामे नहि भेलै आ दिल्लियोमे हिंदी भवनमे भऽ रहल छै। और इन्द्रक आइ बहुत कृपा, अपना सबके शुभ मानल जाइ छै, कोनो काज होइ छै तऽ ताहिमे बारिश आ तकरा बाद किछु उपस्थिति प्रभावित भेलै, लेकिन जे केओ आयल छथि ओ सुच्चा मैथिल छथि ई निश्चित रूपसँ। तऽ अपनेसँ प्रश्न ई छल जे ई किताब जे अपने चुनलियै, ई जे पोथी चुनलियै से श्रीमद् भागवते किया चुनलियै? चूँकि हमरा बुझाइए थोड़े मैथिलीमे अपने तंग छियै और तंग मतलब जे और ई चूँकि संस्कृतके पोथी छै आ एकर जे छै से देवनागरी अनुवाद उपलब्ध छै, बहुत किताब बहुत बड़ा भाषामे भेलै, ले अपनेके पहिल पोथी आ ओहो चयन श्रीमद् भागवत किया भेलै, ई हम जानऽ चाहै छी। जी अरुण जी, बहुत बढ़िया सवाल। जी काजल जी। अरुण जी, सबसँ पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद जे हमरा ई एतेक नीक क्वेश्चन पुछलहुँ। हमरा हम ई कह नहि सकल छलियै तखन, हम झूठ नहि बाजब, हम बहुत नर्वस छी। अहाँ सबके क्वेश्चन सबसँ पहिले ही डरायल छी। भागवत गीता किया नहि, बहुत नीक सवाल छै। हम कहने छलियै जे भागवत गीतामे जीवनके पूरा सार छै। नहि, अगर कोनो ज्ञानके अगर बात कयल जाय तऽ श्री कृष्ण जे भगवत गीतामे कहने छथिन सभटा चीज कहि देने छथिन। तऽ हमरा एकटा ड्रीम छलै जे हम अगर अपन भाषा, अपन मातृभाषाके अगर आगाँ बढ़ाबऽके छै हमरा, आब तऽ हमरा मातृभूमिमे आबऽ पड़तै, कियाकि मातृ वर्ड जे छै से मातृभाषा आओर भूमिके आगूमे मातृ लगै छै ने। तऽ हँ हँ सही बात छै, हम बहुत दूर रहै छी देशसँ, अपना देशसँ बहुत दूर छी, लेकिन ओहिके बावजूद भी हम अपन मातृभाषाके नहि छोड़ने छी। आ उहे ओकरे रिजल्ट छै जे मातृभूमिके बारेमे हम सोचलियै आ हम एली। भगवत गीता लिखऽके रीजन ई छलऽ जे ओहिमे बहुत ही जीवनके जतेक भी पहलू छै, जतेक भी सार छै, सब चीज छै ओहिमे, आ ओ अपन भाषामे हमरा देबाके छलऽ जे हम बुझि सकी। हमरा सबके बेवकूफ आदमी भी पढ़िके ई सरल अनुवाद बुझि जेतै, तऽ हमही लिखने छी। त्रुटि भेल होय तऽ क्षमा करब। आ ओहिमे ई गीतके ई गीताके स्पेशल बनबै छै कथी, तऽ ई जे मिथिला पेंटिंग छै से अहाँके मिथिला पेंटिंगवला बुक अहाँके नहि भेटत। तऽ हमरा मिथिला मैथिलके आगू बढ़ाबऽके छलै, तऽ मैथिलीमे अनुवाद विथ मिथिला पेंटिंग के कॉन्सेप्ट आयल हमरा। आ जेनाकि भगवते गीतामे छै, अर्जुन जे छलखिन से युद्ध केलखिन, लेकिन श्री कृष्ण रहथिन जे सारथी रहथिन ने। तऽ हमरा दूटा, हम एहि केसमे हम लकी छलियै जे हमरा दूटा सारथी भेट गेलखिन। एकटा विनय जी बहुत नीक मित्र छथि हमर, हम हुनका अपन कॉन्सेप्ट शेयर केलियै, ओ कहलखिन हँ वी can do it. आ दोसर सारथी हमरा श्री हेमंत झा जी जे प्रूफ रीडर छथिन, कियाकि हम कनिक अहीं कहलियै जे हम कनि ढिला छी मैथिलीमे, तऽ हम अपना हिसाबसँ हम केलियै, लेकिन ओकरा अगर कोनो कमी आर कोनो बाँकी रहि गेलै तऽ ई दुनू मिलकऽ ओकरा सम्हारने छथिन। तऽ हम इहो कहब जे प्रत्यक्ष आ अप्रत्यक्ष रूपमे जे भी हमरा मदद केने छथिन, एहिमे हेल्प केलखिन, हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। I hope अहाँके क्वेश्चन के आंसर हम देलहुँ। बहुत बहुत बढ़िया। बहुत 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 धन्यवाद। हम जे अपने के कहलहुँ जे मैथिली संगे ओ एकटा ई मतलब अहाँ हिम्मत के लिए बहुत बड़का बात छै, अहाँके जे छै हिम्मत के, अहाँके जज्बा के बहुत बहुत धन्यवाद। Thank you. तऽ हम एक बेर थोपड़ी बजायब सब आदमी। नहि, हम एक संजीत जी, हम एकटा बात ऐड करऽ चाहै छी। हम केकरो ऑफेंड नहि करऽ चाहब, लेकिन हम एतबी जस्ट रिक्वेस्ट करै छी जे अगर अपन सबके मैथिल आ मिथिलामे कोइ नीचा खसि रहल छै, ट्राई करऽसँ डरा रहल छै, तऽ टांग खींचैके बदला अगर हाथ खींचल जाय तऽ ओ आदमी ऊपर उठि जेतै। वाह वाह, बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जी। अपने के नाम बतेबै सर? जी, कुंदन कुमार कर्ण। जी। बहुत पहले तो बहुत बहुत बधाई काजल जी के। काजल जी, एक छोट प्रश्न है। करीब 2-3 साल पहले रशियन कांग्रेस, रशिया के जे मतलब लेजिस्लेचर छै, ओहिमे एकटा एहि तरह से लॉ पास भेल रहे जे भगवत गीता रिलीजियस प्रोवोकेटिव बुक छै, तऽ धार्मिक भावना भड़काबै वाला छै, युद्ध के प्रोवोकेट करै छै। बाद में इंडिया के तरफ से प्रोटेस्ट भेलै के तो रशिया ओकरा मतलब वापस लेलकै। अहाँके गीता पढ़लाके बाद कतौ लागल कि गीता जे छै से प्रोवोकेटिव बुक छै? अगर नहि तऽ अहाँ यूएसए में गीता के एडवोकेट बनि सकै छी की? वाह वाह, बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत नीक सवाल, thank you so much. हमरा हम पढ़ली तऽ हमरा कतहु ई नहि लागल जे प्रोवोकेटिव छै या युद्धके बढ़ावा दै छै, लेकिन हँ कर्म करऽ लए कहै छै आ फलके चिन्ता नहि करऽ लए कहै छै। तऽ हमेशा आदमीके डरायके नहि चाही, जे कर्म करऽके चाही से करहीके चाही बिना फलके चिन्ता किए। तऽ आ ओहीके स्वरूप हमहूँ जस्ट कर्म केलियै। हमरा नहि मालूम छलै जे रिजल्ट की होबऽवला छै। हम भगवत गीताके लिखब तऽ हमरा के आदमी की कहत, हमरा किछो नहि मालूम छलै। हमरा जस्ट करऽके छलै। हम ओ मिथिलानी छी जे you know बहुत मैथिल सब बहुत चीज सब कहने छथिन, भऽ सके प्रोमिसेस केने छथिन पास्टमे आओर कोनो कारणवश पूरा नहि करऽ पायल हेथिन, लेकिन हमरा बारेमे हम एकटा बात सबके हम कहैत रहै छी हमेशा लाइफमे रहै छी तऽ जे हमरा बारेमे ई नहि कहू जे हम जे कहलियै से करबे करबै। जी नहि, हम ओतबे कहै छी जते हम करऽमे सक्षम छियै आ शायद हमरा गीतासँ बहुत प्रेरणा भेटल अछि लाइफमे। और हाँ, अगर यूएस में हमरा चांस भेटे एडवोकेट बनल तऽ I I would love to. बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अपने सब और के सब, हाँ, पंकज प्रवीण यादव जी, हम एगो चीज बिसरि गेल छलहुँ, प्रवीणो जे छै से हिनका में कला बहुत ज्यादा विद्यमान छनि। प्रवीण जी एक सेकेंड, प्रवीण जे छै से एगो बहुत बढ़िया सिंगर छथि और सर प्रवीण के हालांकि हम सब जे छै बहुत कम मंच पर मौका दै छियनि, भेट पबै छनि। प्रवीण जे छै से एतै रहै छथि, मयूर विहार में एखन रहै छथि। प्रवीण के जे छै से बोलचाल में जे छै से मतलब कि जेना घर के जेना वाइफ हस्बैंड के जे छै से गीत नाद के होइ छै, एहि तरहक प्रवीण के जे ततेक बढ़िया कला छनि। और हालांकि वो मौका आइ नहि भेटल जे सांस्कृतिक कार्यक्रम नहि भऽ पेलै, लेकिन आगा जे छै प्रवीण के कला जरूर देखब। तऽ प्रवीण यादव जी, अहाँ अगला सवाल पूछऽ चाहै छियनि, पूछियौ। सबसे पहले तऽ काजल जी के काल्हि जन्मदिन रहे, ताहि के बहुत बहुत बधाई। Thank you so much. और तकर बाद पूछना चाहब जे ई काज कंप्लीट करऽ में अपने के कते टाइम लागल? आ दोसर सवाल कि की अहाँ गीता के कोनो एकटा श्लोक कहि सकै छी की? बस। जरूर, कथी लाने। ई काज हमरा बहुत दिन से दिमाग में छल, हम रिसेंटली स्टार्ट नहीं केलिए। इवन सोशल वर्क भी हम बहुत दिन से करै छी, लेकिन एकटा अपना सबके संस्कार सिखायल गेल छै ने जे नीक काज करी तऽ देखाबऽ के नहीं चाही, केकरो कहऽ के नहीं चाही। तऽ हम मम्मी डैडी के ओ शिक्षा के अपन मन में धऽ कऽ करै छलियै, लेकिन हम कहै नहि छलियै केकरो। दू चारिटा कमेंट सब अहाँ पढ़ब, बुक में लिखने छथिन हमर बहुत ही प्रिय अंकल सब, you know, सब लिखने छथिन मैसेजेस। तऽ बादमे लेकिन हम सोचलियै कि होइ छै ने कनि रिबेल आदमी भइए जाइ छै, बाघी टाइप। तऽ हम बादमे सोचलियै जे मम्मी डैडी हमरा सिखबै छथिन जे नीक काज करू, सोशल वर्क करू तऽ नहि देखाउ केकरो, किया? अगर हम देखेबै तऽ भऽ सकै, यू नेवर नो, केकरो अहाँ इंस्पायर कऽ सकै छियै नहि। आ ओकरे स्वरूप छै मैथिली डिवा यूएसए के पेज। हम बहुत जल्द, मतलब रिसेंट हम बेसी दिन नहि भेल, 3-4-5 महीना भेल मैक्सिमम, लेकिन हमरा एतेक बेसी प्यार भेटल अछि जे केओ काल्हि हमरा कहै छलखिन जे हम अहाँके लास्ट ईयरसँ फॉलो करै छी। हम कहलियै लास्ट ईयर तऽ हमर पेजो नहि छल। एहिके बाद कते टाइम लगलै से कहब नहि, तऽ हमरा बहुते दिन लागि गेल। हमरा मैथिली हमर ओतेक नीक नहि छै, नहि तऽ हमरा इच्छा रहै जे मैथिली नहि कि अपन सबके मिथिलाक्षरमे लिखल जाय। सीखऽके कोशिश केली, सीखऽके कोशिश केली, हम झूठ नहि बाजब, I am very honest. सीखैके कोशिश केली, हमरा बुते नहि भेल, हम सेहो कहै छी, लेकिन हम सीखब, फ्यूचरमे सीखब। भऽ सकै कहियो एहन दिन आबै जे मिथिलाक्षरमे कोनो किताब हमरा भेट जायत अहाँके फ्यूचरमे। लेकिन जे जे एकदम सरल अनुवाद, कियाकि देखियौ हमर सबके जेनरेशन जे छै ने, जे अपना सबसँ ऊपरके जेनरेशन छथिन, अपना सब छी, अपना सब बुझै छी मातृभाषाके महत्व, मैथिलीके महत्व, मिथिलाके महत्व। लेकिन जे नया जेनरेशनके लोक छथिन, जे हमरासँ छोट छथिन, हुनका सबके नहि बुझल छै। ओसब बहुत ही इन्फ्लुएंस होइ छथिन। जे इण्डियामे रहै छथिन से हिन्दी बजै छथिन, जे नेपालमे नेपाली बजै छथिन, विदेशमे तऽ इंग्लिशे बजै छथिन। तऽ एकटा मोनमे हमरा रहै फीलिंग कि जे नहि, हम मिथिलानी छी, even I don't look like American, कि छियै तऽ इसके, लेकिन हम लगै नहि छी ने। तऽ मैथिलीमे केहन मैथिली करबै तऽ हमरा सब यंग जेनरेशनके आदमियो बुझि सकतै? तऽ एकदम सरल अनुवादमे जे घरमे अपना सब बतियाइ छियै तेहन रहतै तभी बुझि सकथिन। तऽ ओहिके परिणाम स्वरूप हम बहुत ही सिम्पल वेमे लिखने छी। आ एकरा अहाँ सब अपन घर घरमे अगर अपन स्थान देबै तब हम अपना आपके सक्सेसफुल बुझबै। तऽ प्लीज अहाँ सब हमरा प्रोत्साहन देब। लास्ट दिन कहने छलियै जे हम कोनो मंत्र पढ़ि सकै छी कि नहि, श्लोक। बहुत ही फेमस श्लोक छै एकटा, इम्पोर्टेंट भी छै, तऽ हमहे पढ़ि दै छी भगवानके नाम लऽ कऽ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। Thank you. बहुत बहुत सुन्दर। अच्छा, हमरा सबके बीच में एगो गायिका जे छै से मोनी झा जी सेहो छथि आ ओ सवाल पूछऽ चाहै छथिन। मुरारी जी, मोबाइल, सॉरी, जे छै से माइक मोनी झा जी के दियौ। जी मोनी जी, कम से कम धन्यवादे दऽ दियौन। हाँ एकदम सर। अहाँके काल्हि जन्मदिन छल, ताहि अवसर पर बहुत बहुत जन्मदिनके शुभकामना। Thank you, thank you. आओर हम ई कहक चाहब कि जहिना अभी मिथिलामे लिखलियै अहाँ भगवद गीता, तहिना मिथिलाक्षरमे अहाँ कोशिश करियौ जी। हमहूँ सब अहाँके फॉलो कर रहल छी पीछेसँ। हाँ, एगो बहुत महत्वपूर्ण चीज, अरुण जी हमरा सबके बीचमे छथि आ ओही टीमसँ मोनी जी सेहो छथिन। मिथिलाक्षरमे दिल्ली सरकारके एखन कतेक जे छै से अथी चलि रहल यऽ जे मिथिलाक्षर जे छै से जे आदमी सीखऽ चाहै छी हुनका दिल्ली सरकारसँ प्रशिक्षण, भाइजी हुनका सर्टिफिकेट भेटतै, अनिल भाइजी सर हुनका सर्टिफिकेट भेटत दिल्ली सरकारसँ। हँ, तऽ मिथिलाक्षर जे छै से सीख सकै छी आ दिल्ली सरकारसँ ओकर जे छै से। हँ जी। सबसे पहले तो बिलेटेड हैप्पी बर्थडे। नाम कनि अपन कहबै। नाम तो अहाँ जानै छी ना, नेहा। अच्छा, नहि वएह जानै छलै, बाकी सब आदमी नहि जानै छलै। एक्चुअली आप अहाँ जे किछु मतलब आप जो कुछ भी अभी लिखे हैं, I really appreciate it, but एक और बात, मैथिली में वुमेन एम्पावरमेंट पे भी कुछ होना चाहिए। बहुत बहुत बढ़िया, बहुत सुंदर। Neha ji, I love you, I love you for this question. Women empowerment के बात करै छी ने, तऽ हम अहाँके जीता जागता एग्जाम्पल अहाँके ओहिठाम भेट जायत, कियाकि अपना सबमे हमरा just because I was girl, I am girl actually, just because हमर एज, आदमी सब हमरा बहुत अंडर एस्टिमेट केने छलखिन हेँ, बुझलियै? मैथिलीएमे हम किछु करऽ चाहलियै तऽ मिथिलेके लोकसभ एहन छलखिन हेँ जे हमरा सिखबै छलखिन हेँ जे मिथिलामे बौआ सब आदमी टाँग खींचऽवला होइ छै, अहाँके आगाँ नहि बढ़ऽ देत। हम कहलियै, अंकल, हम आगाँ बढ़ऽ लए नहि आयल छी, हम मिथिलाके आ मैथिलके आगाँ बढ़ाबऽ चाहै छी, हमरा छोड़ि दिअ। ठीक छै? तऽ वुमेन एम्पावरमेंटके बारेमे सिर्फ बात केलासँ नहि हेतै, you gotta take action. आ बहुते चेंज भेल छै जेंडरिज्म पर, बात आब पहिलेसँ तुलनामे बहुत कम भऽ रहल छै, लेकिन फ्यूचरमे हँ, हमरा प्रोजेक्ट अछि, हमर अभिनय मिलके प्रोजेक्ट छै आओर हमसब नया एकटा न्यूज जल्दिए, बहुत जल्दी लऽ कऽ आयब, ओहिपर काज भऽ रहल छै। तऽ thank you Neha for asking this question. अहाँ अहूँ याद राखू जे हम मात्र मिथिलानी नहि छियै। You have to proud of yourself. अहूँके अपना पर प्राउड करैके छै कि you are a Mithilani and you are not embarrass. Yeah, of course. I will do when we get chance. हँ, तऽ उएह बात छै जे गर्व करू, हम की छी ताहिमे गर्व करू, कैमोफ्लॉज होबयके जरूरत नहि छै। Thank you. हमरा सबके बीच में, अच्छा हाँ, सोनू झा जी, हाँ, अपने जे छै से सवाल पूछे चाहै छियनि? हाँ। जी, हमर अतिथि महोदयसँ या फेर काजल जीसँ? काजल जीसँ जी, पूछू पूछू। काजल जी के बहुत बहुत धन्यवाद जे एते नीक काज केलथि हँ। Thank you. आओर एकटा चीज हम पूछऽ चाहै छी, हम एखन तक नहि बुझि पेलियै। ओ अहाँ कहै छियै जे सब आदमी मैथिल जते छथिन ओ अपन अपन घरमे गीता ई श्रीमद् भागवत राखथि, लेकिन बहुत जगह हम सुनै छलियै ने बूढ़ पुरानसँ जे ओ कहै छलखिन जे जाहि घरमे मीट मछली खायल जाइ छै, आओर अपन सबके मैथिल ब्राह्मण तऽ मछली खास कऽ खाइते छथि, तऽ की ई जे छै से सम्भव छै, राखि सकै छी, या एहन कतहु किछु लिख भनसाघरमे नहि राखि सकै छियै से? नहि नहि, ओनाहियो घरमे राखि सकै, एहन कतहु किछु लिखल छै कि जे जे मीट मछली खाइ छथिन ओ अपना घरमे नहि राखि खाइत या राखि सकै छै? Thank you so much. देखियौ, आब जेना पंकज जी कहलखिन ने, हम एकटा बात ऐड करब जे श्लोकके अर्थ जे छै ने, जतेक आदमीके जतेक ज्ञान छै ओहि अनुसारसँ निकालै छै ने। तऽ अहाँ अगर जे कोइ कहै छथिन ने जे माछ मांस या खाना पीना छै तऽ ओतऽ गीता नहि होबाक चाही, हम हमर पर्सपेक्टिव, हमर पर्सनल ओपिनियन, ओहिसँ हम अग्री एहि लए नहि करै छी कियाकि भगवान कतऽ नहि छथिन, हमरा से कहू। अहाँ गीता रखबे करबै तऽ भगवान अहाँके घरमे छथिन से बात नहि। बहुत बढ़िया बात। राइट। एकटा एकटा इंसिडेंट भेल छलै, एकटा बच्चा, मतलब हम अपन इंसिडेंट कहै छी। हम कनि छोट रही तऽ हम नहि बुझल रहै आओर हम भगवानके मूर्तिके तरफ हमर पैर रहै, हम बैसल रहियै। हम अपने कहब, हम बच्चेसँ ओहने टाइपके नेचरके छियै। तऽ हमर दादी हमरा कहलखिन जे बौआ, अहाँ अपन पैर ओम्हर घुमा लिअ, एम्हर भगवान छथिन। तऽ हम इमीडिएटली डरा कऽ घुमा लेलियै। घुमेलाके बाद हमरा मनमे क्वेश्चन एलै। हम दादीसँ पुछलियै, दादी, एहि कातमे भगवान नहि छथिन? She could not answer me, कियाकि जे हम सीखने छी, भगवान सबके मनमे छथिन आ सबतरि छथिन। तऽ जस्ट अहाँके भावना केहन अछि ओहिपर डिपेंड छै। भगवत गीता अहाँ घरमे राखू, जरूर राखू, कसम खाय लए नहि राखू, पढ़ि कऽ अपना जिन्दगी जीवन उतारे लए राखू। वाह वाह। सोनू जी, भनसाघर में माछो बनते और सबटा किछु हेतै। आ किताब खाली भनसाघर में नहीं रखबै, बाद बाकी सब जगह राखब। जी, अगला सवाल। हाँ, ई संजीव कुमार झा जी एंड खबर एनडीटीवी छथि हमरा सबके साथे। पत्रकार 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 भऽ कऽ सवाल पूछथिन, ई तऽ बहुत बढ़िया बात छै। जी जी, माइक देल जाए एक बेर। संजीव जी, सब आदमी देखतो बोल करता ना अहाँके कनि खुल। संजीव जी, हम पहले ही सॉरी, कान पकड़ के कहै छी कि नहीं। आर क्वेश्चन नहीं पूछो। संजीव जी, कनि ठाढ़ भऽ जायब। सबसँ पहिले संजीव जी, कनि ठाढ़ भऽ जेबै सर जी। काल्हि अहाँके बर्थडे छलै, ओकर अहाँके शुभकामना। Thank you. आओर सबसँ पहिले जे अहाँसँ केओ सवाल करै छै तऽ अहाँ जवाब बहुत बढ़िआँ दै छी। बगलमे छलै तऽ किछु कहलक, हमरा के हिनकर जवाब सॉलिड नहि भेटल, लेकिन नहि, हम वाकई अहाँके जवाबके देखै छलहुँ हँ। जतेक आदमी अहाँसँ क्वेश्चन करै छै, अहाँके आंसर जे छै से ओहिसँ बहुत तगड़ा रहै। Thank you. बहुत बढ़िया बात। ई तऽ पत्रकार भऽ कऽ अहाँ जे छै से सर्टिफिकेट दऽ देलियै। बहुत बढ़िया बात। हमर बहुत ही कम बड़का कॉम्प्लीमेंट भेलै। ई प्री स्क्रिप्टेड नहि छलैए हुनकर सबके सवाल आओर चीटिंग भी हमरा भेल नहि भेल छै जे हमरा पहिले बुझल रहै जे की पूछता, हम की कहबै। सब मनसँ बजै छी। अहाँ सबके बड़प्पन अछि, हमरा एतेक अपनेने छी आ प्यार देने छी। जी, अगला जी। अपने के जी, अपने के नाम बतेबै पहिले। विशाल झा हमर नाम अछि। हम मधुबनीसँ बिलोंग करै छी। जते भी अतिथिगण बैसल छथि, हमरा ख्यालसँ सब मिथिलासँ छथिन आ सब दिल्लीके निवासी छथि एखन। जी, तऽ ई सवाल अगिला अतिथिगण के लेल छै। हँ, सब। जी जी जी, सबसँ। हँ, सब अतिथि। नहि नहि, एना नहि, ई जे केओ एक जवाब देथिन, मुख्य अतिथि जवाब देथिन। अच्छा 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 हम देखै छियनि जे मिथिलासँ बैस के एतऽ आयल छै, उनका फैमिलीमे हुनकर जे बच्चा छनि से आम भाषा जे छै से हिन्दी यूज करै छथिन। सब गोटा मिथिलाके बारेमे कहै छै जे हमरा मैथिली बजबाक चाही, मैथिलीके आगाँ बढ़ेबाक चाही, लेकिन अहाँ अपन घरमे अहाँ अपन बच्चाके शिक्षा नहि दै छियै कि हमरा मिथिलामे गप करू, मैथिलीमे गप करू। अहाँ ओतऽ हिन्दी प्रयोग करै छियै, डैडी मम्मी चलै छै। तऽ ई अहाँ कतऽ देखै छियै, कतऽ त्रुटि रहि रहल छै कि अहाँ अपना घरमे ओ शिक्षा नहि दए पाबि रहल छियै, मगर बाहर अहाँ माइक पर अबै छियै, कोनो मंच पर अबै छियै तऽ मिथिलाके आगाँ बढ़बैके बारेमे कहै छियै? तऽ जवाब दिअ। हम ई चैलेंज लेब आ हम कहब अहाँके, कोनो भी बच्चा जब जन्मै छै ने तऽ मायके कोरा छै से सबसँ फर्स्ट स्कूल छै, बुझलियै? तऽ ई हरेक मिथिलानीके सोचऽ पड़तै। एक आदमीसँ नहि होइ छै। देखियौ, अगर अकेले अकेले आङ्गुर छै ने तऽ बहुत कमजोर छै, लेकिन साथे मिल कऽ अबै छै तऽ एकटा बहुत ही बड़का मुक्का बनि कऽ अबै छै आ बहुत स्ट्रॉन्ग बनि कऽ अबै छै। तऽ सिर्फ एक आदमीसँ कयलासँ नहि हैत। आ मैथिल, हरेक मैथिलके आओर मिथिलानीके सोचैके छै जे जखन बच्चा जन्मै छै तऽ ओ घर, अहाँ गवर्नमेंटके दोष नहि दियौ जे गवर्नमेंट मैथिली नहि पढ़ा रहल अइ। मतलब हम एना, सॉरी, पॉलिटिक्सके बारेमे ज्यादा नॉलेज नहि अछि, लेकिन फर्स्ट स्कूल होबऽके चाही घर। मायके जे कोरा आओर आँचर छै ने, अगर ओहिठामसँ सिखायल जाय बच्चाके मैथिली बाजऽ लए तऽ ओ सिखबे टा करतै। आ ओहिके लेल पहिले अपना आपके एतेक गर्व महसूस करऽके छै जे हमर भाषा मैथिली अछि आ हम मिथिलानी छी। अहाँ नुकायके कोशिश नहि करियौ। बुझल छै हमर बात? तऽ पहिले मायसँ स्टार्ट हेतै, तभी ओ आदमी सब सीख सकैए। बहुत बढ़िया बात, बहुत बढ़िया बात। देखियौ, एगो चीज बहुत बढ़िया बात कहलथि है। एखन हमरा सबके मिथिला मैथिल सब बहुत ज्यादा ऊपर उठे के जरूरत यऽ आ उठबो केलहुँ है अहाँ या। एक सेकंड भाईजी। अच्छा, जवाब जवाब देब, ठीक। अहाँ की नाम कहलियै अपन? विशाल झा सर। हँ विशाल जी, देखियौ, कोनो जे भाषा छै, सब भाषा मीडियम ऑफ एक्सप्रेशन छै। अहाँ की कहऽ चाहै छियै? हिन्दियो छै, एकटा अपन भावनाके व्यक्त करऽके एकटा वे छै। इंग्लिशो छै, फ्रेंच छै, बहुत भाषा छै। तऽ